हे भगवान, सोचने छलियै या बेटाके बियाह करबै, ई तुलसीके सेवा करतै, फूलके सेवा करतै, सब चीज हमरे करऽ पड़ै छै। कते बेर एहि बुढ़बाके कहलियै बियाह करू बियाह करू, कते ई सपना हमर तोड़ि देतै। आ ई जते काम है, भनसा करू, भात करू, तुलसी सेवा करू, फूल सेवा करू, हमरे करऽ पड़ैए, कुछ नहि केकरो करऽ पड़तै। हे भगवान, देखो तऽ ई कते सुन्दर फूलके बोट है, सेवा करऽ वाली हेतै। एहि बुढ़बाके कोनो चिन्ते न है, हमरे खाली चिंता है। फूलके सेवा कर, ई कर, भनसा कर, घर कर, बहरा कर, सब चीज हमरे, सब चीज हमरे। कते हम काम करू कत है एनी आवे। कथी ए, जन 11 गो भेलैया, जने नहि भेटै छै। तऽ भेटत केना? हाँ। ओहि छौड़ा के जे कहै छी हम बियाह करू बियाह करू, ई देखियौ तऽ सब फूल मुरझाइ छै, तुलसी मुरझाइ छै। कहिया से कहै छी छौड़ा के बियाह करू, अहाँ कहिया करबै? सब हमही करबै। ए, ई अहाँ कहै छी तऽ हमरो मन हवे जे उ करैके, लेकिन कहै छी तऽ छोड़ा मानै कहाँ छै, करबे नहि करै छै छोड़ा। तऽ अहाँ मनाबै तब ने। अच्छा आबऽ दियौ, आइ कहै छी कसि कऽ ओकरा हम। कहबे करियौ न। हाँ। हमरा बुते ई काम सब नहीं होय। अब वास्तव में घरो व्यवहार देखऽ के है ना। हाँ। ठीके है, आबऽ दियौ, हम कहै छी ओकरा। हाँ तऽ कर, जल्दी बात करू से कहि होते दै छी। होते, चलू आउ इनी। देखियौ। हाँ। अही जे निर्मला के बियाह केलकै तऽ बेटा बेटी दुनू भेलिया, भरल पूरल घर है, बच्चा खिलखिलाइ छै घर में। आँय, राजन के बियाह भेली तऽ दूगो बेटा भेली। आइ हमरा एते ललसा है से हमरो बेटा के बियाह करै छी, पुतोहु हाथ के खैती पीती, कनिका गोर जाय देत, कतौ से अयती तऽ ढील ताकती, पानी देत न है। ललसा लागल कते। हाँ ये, अब पोता पोती रही तऽ कतेक बढ़िया घर रहिते, सोहनगर देखऽ में लगै छै घर के। ओकरा कोरा में लेके कते केस नोचित रहैया बा। ठीके कहली है, कैलाकि पोता पोती रहै छै तऽ घर सोहनगर लगै छै। हाँ तऽ। रे रे रे, सुन तेरी, बैठ। कथी भेलो? कथी भेलो है, बैठ न, कहै छी से हमर बात बुझ न तनी। तोरा सुन, हमरो सबके ललसा लागल है, बियाह कर तू। तू ही कला बियाह कर, एक साल से कहै छी हम। रे करतो तो तोहर बाप। त कला ना तू ही करती त। जे देखियौ तू तऽ। केहन बात बजै छी, लाज नहि लगै त छौ? केला ओहन बात हमरा कहै छौ? हम कहै छी, आइ से कहै छियौ, हम नहीं करबे बियाह। केला करू बियाह? अहाँके कनिको लाज बीज होइ छै? आ कहि दे हम घरो नहीं जाबू आब, हमरा ओते तंग करबा त। तऽ तू छप्पर पर चलि जेबे? छप्पर पर चलि जेबे केला ओना करै छै हमरा त। बियाह नहि करऽ कतौ के करतौ, के खाय लए देतौ थरिये थरिये? जो अभी के बाद हमरा बजाने तो ठीक ना होतो। तबते तबते खइहे जतुआ गाड़ी में ठार तोरा। बनैहे आ खइहे, छोड़ि दियौ। देखलियै ना? हाँ। समझा के तऽ हारि गेलै एकरा से, एकरा हम बतबै छी ना हम एकरा। चलू। चलू तऽ। चल। लो। लू, इतने छान के लू। के कहते एक मोटा। कै रुपया के बिकत है? कै रुपया के बिकत? 1 रुपया के बिकत, दे रुपया के। एते छाना है वो वही अथी से ढकिया में। ढकिया से सान छी, गर्मी से मरे छै, एकरा ढकिया सुपे छान दे छी एकरा। गर्मी में तैया बाप बियाह कर के तैया नहीं जनो कुछ सोचना में जाके गर्मी होते कि सर्दी होते। एक तो हमरा था रहा जे फफी के दुकान करे, फफा के दुकान करिए। फफी के दुकान तोरा सुन के नहीं आती हो जाओ, केकरा नहीं कथी के दुकान है, सोने के दुकान रहतो तोरा बाप के। तो सोने के दुकान नहीं रहता कि फफी के दुकान रहता है? बाप तो सोना के दुकान, हमरा ये है दुकान तो ये है करबे नहीं। तो बाप अकेला चल जाय छी हैं, हमर बाप सस्ते में है। बाप रे बाप करे। बड महंग। तो महंग नहीं, ककरो माता बाप महंग रहे है। ए बाप रे बाप, तो लूर सिखा के कथी भेल है तेरी के सुतू न दै छी ई सब एते गर्मी। हां, ई सुत दे, हमरा बात कह कह के घिनैले है, हमरा नहीं रखे। के बात कहै छै? के कहता है के पूजनीय माता जी? ए बाप रे बाप, पूजनी ई इतने बिकाता है त तू कैले घर में रह छै, हर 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 हमेशा रह छै किच किच करी। जहिया सैली तहिया से झरै के के बोलते। ने तू त बुझा छ त ना बोल के पूजा करऽ लगले। एहि दुआरे तोरा कहियो ना त दिक लगौ। दिक लग तोरा समझाबऽ नहीं आबै छौ रे। से त ओकरा हम बिगाड़ने छियै, एक रति हम ही करब। ये तोरा कहियो सास हम। नहीं करी है, सास नहीं करी। चुप ना, हम बात करै छी ना। पुतहु पुतहु खाली कर। ओकरा अगरबत्ती बार। तऽ तू चुप। तब जाइ छी घर में बैठा के अगरबत्ती अहूँ देखाबो। चुप ना। हम तऽ उहे चाहै छी जे अगरबत्ती नहीं हमरा बोलू ना, हम बात करै छी ना। बात करै छी आ चात करै छी, दुनू तऽ एके पट के छी। हाँ, हम दुनू एके घा, तू छे आ दोसर। तू एने हल्ला कर। तो तू ही कर ना, केला ने कह रे। कैला ने कल को रे। तू तोरी के चुप ना, हम बात करै छी ना। करू ना तऽ हम कथी कहै छी हंगामा। तोरा जे कहते जकरा तोरा मुंह लगबै के तऽ नहीं सुनै छी तू। खराब मुंह जत। लगते। तो जो ना आरती उतार गा, हम नहीं कथू कर। ए कहै छी कोनो बात तऽ तोरा दादी के लगै छौ। आरती उतार गा ना। जहिया से ले एकटा काम नहीं करही करही आदमी। चुप ना, अहाँ हम बात करै छी तऽ यहाँ बीच में कैला बोलै छी? तेना नौकर उठा के ले ले है कि पुतहु उठा के ले ले है? सही कहै छौ, बुझले? बेचा के सही गलत। बेचा के तऽ बेच, नहीं बेचे के तऽ धंधा छोड़, फकटिया धंधा। तो खइ ले ले हब। जो ना खइए, छिपे छिपे खइ। तोरा हम देखै छियौ, बुझले कि नहीं? तू हमरा कथी देखबे? तोरा सुन के ताल देखै छी। हाँ, हमरा सबके ताल देखै छै। हाँ। भोर से उठते माता रात के सुते बेर देखले किच किच करैत रहै छै। हाँ रे, आ बुढ़िया भऽ गेलौ अथी आ तोहर बहू भऽ गेलौ। ले ना, अभी जाइ छी, अभी तऽ जाइ छी सुते हम, आ एक रतिया कान में जे आवाज गेलौ तऽ बुझिए बुढ़िया तू। हाँ, तऽ तू हमरा बेल सबे फोफा के नाम थुथना फोड़ि देलु तऽ फेर कथी ला? खइहे ना। हाँ। खइहे चुर चुर के, जो ना। कथी भेला? ए, कथी होइत हमरा? कोनी बने तो भिलू ओकरा। हमरा कथी भेल पुछियौ गे ना ओकरा से, कथी भेल ना? ए, केकरा से हम पुछिए? ओहि छौड़ा से आ ओहि दीप रानी से। तऽ कथी भेला अहाँके? कथी भेल कहली, एतने छल्ला तऽ एते हमरा पर दुनू आबि के बजला से किछु कहू के नहि। कतेक अहाँके मनमे ललसा रहे लागल जे बेटाके बियाह करत, खसी पाठी बान्हि लियै जे बेटाके बियाह करब बढ़िआँसँ, सबके भऽ गेलै आ हमराके बाँकी है। तऽ नहि भेलै छै तऽ नहि लोक कहै छै। हँ, तऽ मन पूरा भेल ने? रे छोड़ा, कहाँ गेलै रे? इने आ तऽ। रे, कहाँ गेलै? नहि सुनै छै? आ नहि रे, रे। सुनै हवा नहि। नहि सुनतै या सुनतै तऽ ओकर बाप आ नहि सुनतै। चलि आयल दौड़। रे, इने आ ने रे। कथी के हल्ला करै छै? इने आ, कथी के हल्ला करै छी? सुतल छी हम। सुतल छै? तू आबे कि नहि आबे कि हम आइयो उपरी? आ कहि दै छियै सुते देबा कि नहि सुते देबा तू? देख छियै। अरे, ई 12-1 बजि गेलै, सुतले छै। इने आ। हमर मन, हम सुतबे करब। ए। तोरा कहै छियौ सुते के। दे उल्टे बात देखै छियै, कहलक बियाह कला ने तोही। से तऽ अहाँ बुझियौ जे बड़े रहलियै, फूलो पटबै खनीमे याद करै छलियै जे बोलू बौआके बियाह कहिया होतै। कथी के हल्ला कर छै? कथी भेल तोरा सबके? सुते न देबा तू सब? भोरे भोरे बुढ़िया हल्ला करी है, दिन में तू हल्ला करी छै, कथियो मन में तोरा सबके? अरे, हमही सब हल्ला करै छी। तोरी के। बैठ जा। कथी भेल? अकेला बैठू। कथी भेल ह? तू कैला गेला बजैत रहै छी तू घरमे? माय के पूछो, अकेला बजी छो, खाली हर हर खर करते रहै छो एनी टाइम। हम हर हर कर देखै छो, अभियो जोरे से बजी छै यो करती। कथी जोरे से बजै छी? या ये एतबे छनतै तऽ नहि तऽ एतबे छनलकै। बिकाही एतबे आब छनतै एतबे। देखै छो, देखै छो, बोली सुनै छो कि ना? तखन तऽ कथी पटपटाइते। बोलिए ओहने। हां, या देखिए, पूछो ना वा अभी तो, हाँ, पूछो ना कथी भेलैया आ नहि कथी भेलै। भेल ह तोरा सबके कह तऽ? कथी भेलिए? माय के कोनो काम करबे के रही तऽ प्यासन के झरैके के बोलते तेना मुहे है झरकल। सही बात कहै छो, दबी दबी रहै छी, जोरे से बजी। गर्मी एते के लिए एक मोटा कह दो तऽ एक छिटी छान दो कोनो अपना चीज नहीं स्थिर से छानते। कहती तऽ ना होती हो। कोनो अरे बात स्थिर से केना कहै छी? तू ही से खाली कोन अथी से कथी कहिए? हवलदार छे, हवलदार जकाँ कह। हाँ, तू से खबर। देखै छहो? हम छी हवलदार, रे तू कह छी खबरदार। रे, कहै छै ठीके बात। हाँ। लेकिन ई बोलिए कर झझकि के बजै छै। तऽ बोली झझकि के बोली तऽ तू बुझबो, हम बुझबै? 6-7 महीना भेलै, इहो बुझतै? सिखा देल कि ओकरा हमरो तोरा रहै छै झझकि के बोली। झझक के बोली। कनिया लऽ करके स्थिरे से बाजब तऽ नहि होय। ये कथी के अस्थिर करवला, हे भगवान! हाँ, देखै ने, देखै ने। दोसर के करिया जे सास सिखतो सेहे से त ई सिखाबै छै झड़ के बोले के इहो झड़े के सीख लेलकै बढ़िया ना सिखलक या खराब बुद्धि सीख लेलकै आ एकरे एकरे सिखाइली ई मतारी के सिखाइली ई झड़े के बोली छै जे हम कहाँ कहियो सिखलियै या ओकरा हां सुनू। ई अपने मने हमरा लग झड़क झड़क के ए, बोले कनिया कनिया सुना हे बजै छै बढ़िए बात लेकिन किनका जोर से बजा जाइ छै ओकरा हाँ। सब दिन के आदत है जोर से बजा जाए है त सिर से वही लागी त एकरा पसंदे न पड़े एकरा बुझा छै कि हमरा बाते कहैया त बात नहीं कहै है सुनू अहाँ अब कनिया नया नौतारा अबै छै तोरा की मालूम अहाँ के कनिका बढ़िया से बजबै तऽ नहि होइत स्थिरे से तऽ हम बढ़िया से नहि बजै तऽ हम के देखै छो देखै छो हे अखनो तो भगवान। बजी आई ठेक नहीं नहीं कनिया बोलिए ओहने है बोलिए का दुनू ओहन है दोसर के बोली नहीं एहि है। दुआरे तू सब सुते न देला है ना हाँ रे अलिए तऽ जब हमरो से झगड़ा करे लागल है। भोर से भोर कौआ लेखा काई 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 घर में कैले आ सुन काय काय कुछो न है मानि के बोलिए ओहने है तऽ की करबह अब हम तऽ खेपते छलियै अब तू आयल हा ई बौआ शुरू से है तऽ खेपबे कर छी इहो जानै छै जे कनिका झझकि के बजै छै तोरा मालूम न हौ? हमरा मालूम है। कनिया के सिखा दे जे कनिका स्थिर से ओकरा जोर से बाजऽ के हिसका है तू स्थिर से बाज बुझली कि न बुझली कथी कहलक बाबू हैं हाँ बुझ गेलिए हाँ तो इहो मतारे लेखा झड़क के बोले देखै छी देखै छी देखै छो अब की करबह तब बेटा तऽ ओकरे है खानदाने उहे है कनिका गुण हमरा में नहीं आती के माई के हमरा हाँ ये खानदाने ओने रहत आ फेर खानदान के बात है बात ना खानदान में अइले तू ने आयला आबे है तो खानदान हमहूँ में। तो ओहने भऽ गेली पहिले ही हाँ, आन छल भेलौ ना सब हाँ। एते झगड़ा कर देखू, कर सुनू। झम्पा जाब सुनू अहाँके हम कहै छी आब तऽ शुरू से झमबाजा कैला बजतै अब अहाँ कनिका स्थिर से रहब तऽ कनियो स्थिर से बाजऽ तऽ लगतै कब हम छौ- नहि ए, बाजऽ लगतै। हम तोरा पूछै छी तू स्थिर से बोलबी तऽ ओहो स्थिर से सीखते हाँ। तू झरे के बोलै छी उ सब दिन झरे के बोलते आज दिन से हम तोरा सबके केकरो नहीं बजबो देखै छौ? देखी बौआ। जे अपना मन से काम करबे तऽ करबे आ नहि करबे तऽ नहि करबे ए तऽ जा ले के फोफी फोफियो लगे जाइ छै तऽ ए, नहि जातै तऽ के माय देखो चलि गेल अच्छा। के फोफी लेने चूड़ा जोरे जाइ छै गुड़ के खाय अच्छा सुन ओ कहै छलो हम बजेबे नहि करबै केकरो ए बजायब केला नहि बजाउ सबके लेकिन स्थिर से बजाउ अरे फोफी है घर पर घर परिवार में सब स्थिर भऽ जेतै तोरी के छोड़ दो ने जाइ दो ना चलि गेलै तब बजै छौ अच्छा भऽ गेलै ए, स्थिर से फोफी बात। फोफी छानू तऽ तू सब खैबो स्थिर से बाबू बात। फोफी हैं? हौ फोफी खैबो फोफी हाँ। अरे अभी नहीं खाबू हम दुकान पर जाइ छी कितना बेचे लागी ए तऽ हमरा